जय मिथिला जय मैथिली, सभगोटाके प्रणाम करै छी। तऽ चलू आब अजुका रेसिपी बनेनाइ चालू करै छी। तऽ हम एक कटोरी सूजी लऽ लेलहुँ हेँ एकटा बर्तनमे, आ ओहिमे ओही कटोरीसँ एक कटोरी पानि डालि देलियै। पानि डालि कऽ सूजीके बढ़िआँसँ मिक्स कऽ कऽ पानि आर एकरा झाँपि दै छी। गरम पानि नहि छलै, ओहिना घरमे जे हमसभ रखै छी पीबैवला पानि से छलैए। आब सूजी फुलि गेल, ताबे हम फूलै छलै ताबे सब्जी काटि लेलहुँ हेँ। प्याज मेही मेही कऽ, मेथी साग, बीन्स, धनिया पत्ता, आलू घसि लेलहुँ हेँ आ गाजर घसि लेलहुँ हेँ। एखन सब्जीके साग सबके सीजन छै, तऽ बहुत बढ़िआँ नाश्ता बनि कऽ मेन एकर अथी जे किरदार छै से मेथीके साग छियै। तऽ मेथी साग कनि बेसी कऽ देबै आर बच्चा बड़ा सब खा लेत, कारण एना सब कनि मेथी साग एतखन टाइपके होइ छै, ताहि दुआरे बच्चा सब खाए नहि चाहै छै, बड़ो आदमी नहि खाए चाहै छै, तऽ बच्चा की खाए चाहतै? तऽ एहि तरीकासँ अहाँ बनाकऽ खुएबै तऽ बड़ो आदमी खेतथि आ बच्चो खेतथि, पते नहि चलतनि जे हुनका सबके जे एहिमे मेथी साग पड़ल छै। तऽ ई बर्तन हमर छोटा पड़ि गेल, ताहि दुआरे हम बर्तन चेंज कऽ लेलहुँ हेँ, दोसर बर्तनमे डालि लेलहुँ हेँ। तऽ आब देखियौ, एहिमे आओर किछु पड़ि रहल छै, सत्तू डालि दै छियै। हँ जी, कहबै जे सत्तू? हँ, बहुत बढ़िआँ स्वाद हैत, अहाँ जरूरसँ डालि कऽ देखबै खाली। आर गेहूँके आटा डालि देलियै 3-4 चम्मच, आर ओहिके बाद हल्दी, मिर्ची पाउडर, चाट मसाला आर स्वादके हिसाबसँ नमक, जतेक अहाँके लागत ताहि हिसाबसँ नमक डालि देबै। आ नमक डालि कऽ बढ़िआँसँ मिक्स कऽ देबै, कारण सब्जियोमे पानि छूटै छै, ताहि दुआरे हम पहिने मिला लेलहुँ हेँ, ताहिके बाद आस्ते आस्ते पानि डालि कऽ बढ़िआँसँ एकरा मिक्स कऽ रहल छी। करछ लऽ कऽ मिक्स कऽ कऽ आर एकरा एकटा घोल तैयार कऽ कऽ राखि लै छी। घोल तैयार कऽ कऽ आर राखि कऽ जाबे घोल तैयार भेलै ताबे तब बैसा देलियै। तब बैसा कऽ बहुत कम तेलमे ई बनि कऽ तैयार हैत, जाहिसँ तल तबमे सटै नहि, ताहि दुआरे तेल नहि तऽ तेलके जरूरते नहि छै। आ ऊपरसँ तेल लगा कऽ तिल छीँटि देलियै। अहाँ ई तिल डालि कऽ नाश्ता बना कऽ देखबै एक बेर, तऽ कहब हमरा फेर। बहुत बढ़िआँ नाश्ता बनि कऽ तैयार हैत। तऽ एकरा हम 2 करछ दऽ कऽ चारू तरफ पसारि देलियै आ झाँपि देलियै एकटा प्लेटसँ या झाँपैवला अथीसँ झाँपि देबै। आ देखियौ, नाश्ता कतेक बढ़िआँ बनि कऽ तैयार भेलै। बहुत बढ़िआँ, जहिना देखैमे छै तहिना खाइमे छै। बच्चा सभके एतेक पसन्द आयल छलै ने जे अहाँ सोचि नहि सकै छी। अहाँ बना कऽ देखबै, बच्चा सभके देबै। तऽ देखियौ, कोन एकटा चटनी बना लै छी एहिके साथमे। तऽ अथी सेब भुजिया जे होइए से लऽ लेलहुँ हेँ, आर बादाम भूजल लऽ लेलहुँ हेँ, नारियल लऽ लेलहुँ हेँ। अहाँके पास नारियल नहि हुए तऽ छोड़ि देबै, एहिमे सँ जे नहि हुए छोड़ि सकै छियै। धनिया पत्ता डालि देलियै, लहसुन डालि देलियै आर काला नमक, आर ऊपरसँ डाललियै अथी कनि हीङ्गो आर सादा नमक सेहो। नमक अहाँ अपना हिसाबसँ डालब। तऽ देखियौ, चटनियो बनि गेल, नाश्तो बनि गेल। आब एकटा नाश्ता हम काटि कऽ देखबै छी। देखियौ जे अहाँ सभके देख कऽ पता, अहाँ बच्चाके टिफिनमे दऽ सकै छियै, अपना हसबैंडके अहाँ अथी ऑफिस जेतथि ताहिमे टिफिनमे दऽ सकै छियनि, मतलब लंचमे दऽ सकै छियनि। बहुत बढ़िआँ नाश्ता होइ छै। अहाँ एना चटनी नहि बनायब तऽ सॉसो सङ्गे खा सकै छी, बहुत टेस्टी लगै छै। अचार सङ्गे खा सकै छी। तऽ नाश्ता परोसि लेलहुँ हेँ। आ वीडियो नीक लागए तऽ लाइक सब्सक्राइब जरूरसँ करै जायब। Thank you.